अरे राति में भ गेलै कनिया से झरप, बेचै छी मलाई बरफ। राति में भ गेलै हमरा कनिया से झरप, आ बेचै छी मलाई बरफ, बेचै छी मलाई बरफ। सब भरि दिन ठीक रही है आ धोछिया राइते के हमरा से ह खटखट कऽ लै है। आइसक्रीम आँय? दियो ना दूगो। आइसक्रीम बौआ लेबै? हाँ, बर्फ वाला। बर्फ वाला 5 रुपया वाला लेबै कि 10 रुपया वाला? 5 वाला दूगो दियो। 5 वाला दूटा। चलू अपने के बौआ के देबै। हमरो की दिअ। कहै छी बुढ़वा बौआ? सुरवा वाला हो। आय? एगो बुढ़वा सुरवा वाला हमरो दे ने। नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। रे हमर वाला जे यहाँ बर्फ खेबै, हाँ हाँ, बुझियौ कि 3 दिन तक ठंडा रहबै यहाँ। ए ए ए, हमरा हाँ। वएह चाही हो, वएह चाही। ठंडा वएह यहाँ के दे। पूरा मन के कऽ दे। हाँ हाँ हाँ। चलू अनार दाना खा लिया बौआ। I love you to. हाँ ई लिया लमन चूस। अरे नारदाना बाबा नारदाना। बाबा बाबा के नारदा। लीजिए, I love you जय टू। हो जय हो जय हो जय हो जय आइए हो, आइए जय हो। आइए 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 आइए। भाई बड़ा- मेहरबान सहीबान कदरदान, हाँ, कूड़ादान पात्रदान थूकदान। हाँ, बौआ रे, बड़ मीठ छै, ले जो जाइयो, सीना जोरी बड़ मीठ करता है, छै। चोरी करता बहुत है, मीठ है। पैसा बेचकर जान देता है, ऐसे बड़ा तो मेरा है ये सुंदर सा आइटम बर्फ बाला ढोरबा बर्फ वाला आ गया है आपके गांव में, आपके मोहल्ला में। एक से एक वैरायटी लेकर के, लीची वाला स्वाद वाला, सेब वाला स्वाद वाला, आम वाला स्वाद वाला, नारंगी वाला स्वाद वाला। आइए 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 आइए, मुंह में बर्फ खाइए। आइए आइए आइए। मेहरबान सहीबान कदरदान, 5 वाला 10 वाला 30 वाला 20 वाला 25 वाला मटका कुल्फी हम 30 रुपया में देंगे। बड़ा 5 वाला। क्या हुआ? 5 वाला 4 गो बड़ा। 5 वाला 4 गो बड़ा दीजिए। I love you to. चलिए। अरे 5 वाला तो ये ऐसा माल है कि खाते खाते आप जो है बेहाल हो जाएंगे। 1 1 2 3 4। लुच्ची फ्लावर है। ये लुच्ची फ्लावर है। खाते खाते आपको मन जो है दुरुस्त हो जाएगा और जिंदगी तंदुरुस्त हो जाएगा। गे छौरी जींस वाली बड़ निक छौ बाली, भैया के साइड लगबे हमर घर वाली। नहीं जानी कोना गेलब भ गेलै, आ शादी से पहिले गे सब भ गेलै, शादी से पहिले गे सब भ गेलै। सब कहाँ कतौ भ गेलै? इएह जे अखन वर्षो से हमरा इंतजार छल, हाँ, उएह भऽ गेलै सबटा। लेकिन हमरा कहाँ पता चललो? तोरा कोना पता चलतौ? आँय, तोरा कोना पता चलतौ? हाँ हाँ ही ही में एकदम हूँ भऽ गेलै। हूँ हूँ भऽ गेलै। हाँ। हाँ ही ही में। तो तोरा की मालूम हौ? ओ। एगो बात कहू? कथी? हम केहन लागै छी अहाँके? अहाँ देखे में तो बड नीक छी, लेकिन चाल छुछुनर जकाँ। चाल छुछुनर जकाँ? नहीं मतलब बड नीक छी, बड नीक। गोरखी पाता रखी रे। चलिए ना और आगे घुमा दे। अरे खालिया ना हमरो सुनो, बाला मलाई बरफ। बरफ। मलाई बरफ बनाओ गोरखी ना। पाता रखी चलिए। रे। आइसक्रीम। अरे खालिया ना हमरो बाला बरफ। कहियो दियो ना कौन लेबै? मलाई बरफ। नारंगी वाला लेबै कि अरे लीची नहीं वाला खाइए लेबै? ना। नहीं नहीं, बड नीक रहे, देखियो ना, खाओ ना, आओ ना। सुनिए ना, जेबी में पैसा एको गो नहीं है, कहाँ से अरे खाइएगा? मैडम, वो कौन है जेबी में लड़का? पैसा वो नहीं कौन है? है? नहीं है। जेबी में पैसा नहीं है के घुमावे लगे चलब छै? हैं? हमरा किन हम कुछ नहीं जानू। रे लड़की खाना दियो, दियो, चाहती है, उसको दूगो खिला दियो। दीजिए। हाँ। बोलिए, केला वाला खाइएगा कि लीची वाला खाइएगा कि पपीता वाला खाइएगा कि आम वाला खाइएगा? लीची वाला अरे कहियो आम ना, कहियो वाला ना, आम खाइएगा। कहियो ना, कहियो ना, कथी वाला खेबै? कोनो नहीं खाना है, चलिए हटिए, चलिए। ए, कौन की बात लड़का भेलै? है? हैं? ये आपके कोनो मामी नहीं के खेबै, बेटा कथी है है? क्या? मामी के बेटा है वो? नहीं, हमर बॉयफ्रेंड है। अरे बाप, दूर छी, दूर छी। है एने बॉयफ्रेंड। ये लड़की बर्फ खाने के लिए चाहती है, लड़का नहीं खिला रहा है। अरे हम नहीं खिलाएंगे, आप कहने ये वाले कौन मेरे हैं? सन के ऐसी तो एक बार कह देगा लड़की तो उसको मैं 5 गो 6 हाँ, गो देखियो, खिला देगा। देखिए। अरे जाइए आप जहाँ खिलाते हैं तहाँ। कथी जाइए? अरे हम नहीं हाँ, खिलाएंगे, आप तो कहने ना। वाला कौन? आए। जेब ने फूटी कौड़ी ने आ चल अब गर्लफ्रेंड के अरे घूमे ला। डार्लिंग चलिए ना, हम आपको ना, हाथिया किन पर देबै की कॉफी कहू? खरीदेंगे। किन देबै की जाऊ हम? ए, देखियो पैंट एक तो फटले है और फाड़ देम तो किन दू हमरा। नहीं तो गे छौरी जींस वाली पेड़ है छा सैंडल खाली। नहीं किन देबै ना तकरे गे एकरे जोरे हम छौरी पटि जाब। जींस एकरे पटा वाली लेब, एकरे जोरे भागि जाब। पेड़ है छा सैंडल खाली, एक बेर द दे मुस्कान, तोरा ल द देबौ किनब बरफ की कहियो I love you। जान। बरफ किनब की हम कहियो I love you। हँसी केहन हेबाक चाही? हाँ, किनबै बरफ की कहियो एकरा I love you. अगर एक बेर I love you कहि देबै तऽ पूरा हमरे समझा देतै। ये उसको छोड़ दिया किनबै की ना। कथी बाजू? अरे तोरी के मुसीबत में ही तो हमरा फंसा देलक। पेट में पाई नहीं आया, आशिक बनता है आशिक। आँय? अरे ये एगो मलाई बर्फ नहीं खाइएगा तो आप दूसरों के साथ चले जाइएगा आप। हाँ, चल जेबै। हाँ, और दूर हटो। अच्छा ठीक है, जुगाड़ करते हैं कहीं पे, आइए ना इधर। जुगाड़ करै छी। क्लियर बात कर लीजिए, क्लियर बात कर लीजिए। रुकिए, कुछ आइसक्रीम। सोचने दीजिए ना। कथी सोचबै? आइसक्रीम किनु पहिले। अरे वही आप जो खाइएगा आइसक्रीम तो हम सोचेंगे ना पैसा कहाँ से आएगा नहीं आएगा, तो हम से सब सोच। छोड़ू, हमरा किन दू पहिले। रुकिए ना, क्या करे क्या करे। एमहर हमर कथी लए देखो तोड़ देता? देखो दिमाग लग गया आप। कथी? अब मेरा काका है, काका काका सुना ना, कत्ता चला काका? घुमे छै डिप्टी पर। डिप्टी पर जा छा? हाँ। कहले काका कने बर्दी लाबा ना कने तू अपन। ए या हमरा लेट हो गया छै डिप्टी पर। नहीं नहीं जई हा बाद में बर्दी ना हे हे काका। डिप्टी पर, डिप्टी पर, डिप्टी ये पर। बस डिप्टी बस पर। बस बस 5 मिनट ला देना, 5 मिनट ला। कहै छै 5 की? मिनट से बेसी हम नहीं राखब। उ पेन के कथी करबै? जी। उ पेन के कथी करबै? कुछ खर्चा करही ना। खर्चा करबो ना, पहले दे बर्दी हमरा तू। अरे पेन ले। ये आइए आइए ढोरबा बड़ा बड़ा आ गया, ऑरेंज फ्लावर ठंडा ठंडा कूल कूल। हाँ, ठेला किसका है? क्या? किसका है ठेला? लाइसेंस दिखाइए, लाइसेंस दिखाइए। हुजूर मेरा है। तुम्हारा है तो लाइसेंस दिखाइए, 3 चक्का वाला लाइसेंस दिखाइए। लाइसेंस कहाँ बनाया है सर जी? लाइसेंस नहीं बनाया है। अरे गरीब आदमी किसी तरह जो है रोटी दाल का व्यवस्था कर लेते हैं टहल बुल करके, आए तो हमको भी लाइसेंस बनाना पड़ेगा। ए, तुम लोग प्रदूषण फैला रहे हो। प्रदूषण? प्रदूषण फैला रहे हो। है इसमें मशीन थोड़ा है, आए कोनो इंजन वाला गाड़ी थोड़ा है जब प्रदूषण उसमें निकलेगा बाहर। ए, तुम हमको सिखा रहे हो, हमको सिखा रहे हो रे। आए, तुम जो इतना चिचिया रहे हो, लोग सब देखिए था, देखो लोग सब कैसे ठाड़ होकर देख रहा है, आए, देख रहा है कि नहीं, झोर पड़ता है कि नहीं कान में इस सबको। तो सर तो लाउड स्पीकर पर प्रतिबंध लगा हुआ है ना, मेरे जबान पर थोड़ी लगा हुआ है। आए? तुम नगर निगम से परमिशन लिए हो ना? नगर निगम से? हाँ। नगर निगम इसमें कौन जरूरी है? अरे चट्टा, तुम परमिशन नहीं लिए हो। चलिए बर्फ खिलाइए। बर्फ खिलाएं? बर्फ खिलाइए। अच्छा ठीक ठीक है, हम डाल देंगे अखन तो चित्रा के झटक में चला जाओगे तुम तो अखन। देखिए हुजूर गरीब आदमी है, किसी तरह दाल रोटी का व्यवस्था कर लेते हैं, अब बंद कर दीजिएगा तो मेरा धिया पुता कौनेगा रात के, बुझे कि नहीं? ठीक है निकालो जल्दी से। लीजिए हाँ, हम पहले हवलदार को दो, हवलदार को दो। एक्सक्यूज मी। हवलदार जी खाइए आप, मजा से खाइए, मजा से। भतीजा लीजिए। अल्हुआ ले अखन कहै छक भतीजा, हैं? अखन हम बुझै छियै, तूहो बुझै छक हमर तू चचा छक आ तू तोहर हम भतीजा छियह, लेकिन एकरा सामने में नहीं कहक, बुझल? हाँ ठीक। नहीं तो ई कहते झूठो के कहीं नाटक करे। टाइट में रहा सर सर। सर जी कैसा लगा मेरा आइसक्रीम? अरे खाएंगे तब ना पता चलेगा। ये लीची फ्लावर हुआ। ए सर जी क्या हुआ? बर्फ खाइए। हाँ खाओ खाओ खा लो। दोनों आदमी मिला के 10 रुपया दे दीजिए। कैसे आप लोग बेचते हैं? आए? वैसा ही ठेला पे बेच जाते हो और गाँव गाँव में घूम लेते हो? हाँ हाँ हाँ, बहुत दूर तक 2 कोस 4 कोस 5 कोस जहाँ तक हिम्मत करता है अपने बदन को मैं पेर लेता हूँ ठेला के साथ में। चलिए गप हटाइए, आपको बोले क्या दूगो और निकाल दीजिए। हाँ। तो एगो हमरा बहुले आ एगो हवलदार साहब के बोले। देखिए निकाल देखिए दीजिए। साहबी कैसी बात कर रहे हैं आप, खुद खा लिए अब बहू के लिए एक्स्ट्रा फिर मांग रहे हैं। अब ये 200 ग्राम के हम धारा लगा देंगे हम। अच्छा ठीक है ठीक है, चला जाइएगा आप। ठीक है ठीक है। हाथिया के झटक में लीजिए 20 रुपया मेरा चला गया। हवलदार लाओ। एक आप लीजिए बहुला, हाँ। एक हम ले लेते हैं अपना बहुला। देखिए आई एरिया में कोनो तरह के दिक्कत होगा तो हमारे नाम कह दीजिएगा, छोड़ देगा वो तुरंत। अच्छा वो सब तो ठीक है सर जी, पैसा हमको दे दीजिए, 4 गो लिए हैं ना, 20 रुपया दे दीजिए। क्या बोला रे? क्या बोला? क्या बोला? देखता है डंडा। क्या बोला? क्या बोला तू? पैसा मांगेगा तू? पैसा मांगेगा रे? जायज बात हम काहे नहीं कहेंगे? आए मजदूरी करते हैं तो पैसा नहीं मांगेंगे? एक तो आपको लाइसेंस नहीं है, अब ये हम ले जाएंगे थाना पर, हम रख देंगे ये ठेला को। कहाँ से कमाओगे तुम? हम अपना आदमी समझ कर तुमको छोड़ दिए और तुम पैसा मांग रहे हो हमसे। ठीक है सर, गलती हो गया हमसे। आराम से बेचो, आराम से बेचो। कोई तरह का दिक्कत होगा तो बता देना है मेरा नाम। बुझिए तो, आए। ए, कैसा कैसा ये पुलिस वाला सब है, वर्दी पहन लेता है और फ्री में खा लेता है आदमी सबसे बर्फ चाहे कोनो चीज। आए, इसको तनख्वाह जो मिलता है तो क्या करता है, क्या करता है ये सब? अंगूर वाला का अंगूर खा लिया तो पैसा नहीं देता है, सेब वाला का सेब खा लिया तो पैसा नहीं देता है, आम वाला का आम खा लिया तो पैसा नहीं देता है, अब मेरा बर्फ खा लिया पैसा नहीं दिया। ये कौन बात हुआ, ये कौन बात हुआ? क्या करें, मजबूर हैं, कुछ कह नहीं पाते हैं। सबको पुलिस के वर्दी देकर डर जाते हैं। क्या करें, कुछ समझ में नहीं आ रहा। 20 रुपया का लॉस चला गया। आज फिर हम जब बहू जो हिस्सा मांगेगा तो फिर हमसे झगड़ा करेगा, फिर झगड़ा करेगा हमसे। कतऽ चलि गेल? हमरा तऽ बैठा देल, पता नहि कतऽ घसकि गेलै, अखन तक नहि एलै। चलि एलियै अहाँ? चलि। कतऽ गेल छलियै? अरे कतौ गेल छलहुँ, लेकिन देखू अहाँ ले हम बर्फ लैए के चलि एलहुँ। बर्फ? हाँ तऽ। लऽ के एलियै? हाँ, खा की। अहाँ लग पैसा तऽ नहि छल ने, तऽ कतऽसँ लऽ लियै बर्फ कीन कऽ? कोना आनलियै आ नहि आनलियै ओहिसे अहाँके मतलब की है? आँय? अरे बर्फ आनि देलहुँ, अहाँ खाउ चुपचाप। अरे देखियौ, ओनाहितो लोक कहै कन लोकके आम खाइ से मतलब राखै कन, गुठली गिनै से नहि। आँय? ताहि दुआरे अहाँके आनि देलहुँ बर्फ, हम खाइ खाउ छी अहाँ। अपन बर्फ, जाउ। खाउ। खाउ अहूँ। देख लेलियै दर्शक बंधु अपने सब, इक्सबाजी में कते रिक्स लै पड़े है कन। आँय, आइयो रिक्स कोना नहि लिए? अरे हमरा जेबीमे एको गो रुपैआ नहि छल। आँय, आ ई कहलक हमरा बर्फ खरीदै लए। अब ओतऽ नहि खरीदैतियै तऽ बेचतियै नहि होइतियै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर अहूँ सब इक्स करै छी तऽ अहूँ सबके रिक्स लैए पड़त आ जेबीमे पैसा भरिके तऽ चलिए पड़त। अगर नहि जे ओना करबै तऽ अहूँ चलि जायब कहियो चित्राके झटकमे। जेनाकि आइ हम जाइसँ बचि गेलहुँ हन तऽ शुक्र मनाउ, हमर कक्का जाइ छलै तेँ ने। आँय, तब ने ओकर वला वर्दी लऽ कऽ हम पहिर लेलियै आ तुरत हम बर्फ वलाके ढिमकी डराके एकदम बर्फ खरीद कऽ आनि लेलियै। अहाँ सब एहन काम नहि करब कहियो, आ करबो करब तऽ जेबीमे पैसा भरिके चलब तऽ कोनो टेंशन नहि, कोनो टेंशन नहि हैत।